सबसँ पहिले स्वागत अछि अहाँके अपन यूट्यूब चैनल पर। आजुक वीडियोमे बताओल जा रहल छी बिहार बोर्ड कक्षा 10वीं के स्टूडेंटक लेल मैथिली विषयक 50 भी ऑब्जेक्टिव क्वेश्चन और एहिमे जतेक भी इम्पोर्टेंट ऑब्जेक्टिव क्वेश्चन बतायब ओकरा अहाँ शुरूसँ अंत तक जरूर देखू। वीडियो नीक लगे तऽ वीडियो को लाइक करब, चैनल के सब्सक्राइब कऽ लेब, कियाकि बिहार बोर्ड से रिलेटेड सब सब्जेक्ट के इम्पोर्टेंट ऑब्जेक्टिव और सब्जेक्टिव हम अपलोड करैत रहै छी और बहुते वीडियो हम अपलोड कऽ देने छी इम्पोर्टेंट ऑब्जेक्टिव और सब्जेक्टिव। ठीक छै, तऽ अहाँ चैनलके प्ले लिस्टमे जाकऽ देख सकै छियै या वीडियोके डिस्क्रिप्शन बॉक्समे लिंक अछि, अहाँ ओहिके माध्यमसँ देख सकै छी। तऽ चलू अहाँ सबके बीच मैथिलीके पहिल क्वेश्चन अछि, शिव गीतक रचयिता छथि। तऽ अहाँ सबके याद हैत कि शिव गीत जे छै ओ विद्यापति जीके द्वारा लिखल गेल अछि, तऽ ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद दोसर क्वेश्चन अछि, पर्यावरण शीर्षकक लेखक छथि। तऽ पर्यावरण एगो पाठ अछि जिनकर लेखक दिनेश्वर लाल आनंद अछि, ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद तेसर क्वेश्चन अछि, एक योजन बराबर होइत अछि। देखियौ एक योजन बराबर होइत अछि ई पूछल जायत तऽ कहबाक अछि 4 कोस। कतेक? 4 कोस। ऑप्शन ए एकर सही आंसर अछि और ई क्वेश्चन पूछल गेल अछि। एहिके बाद चौथा क्वेश्चन अछि, क्रैक शीर्षकक रचनाकार छथि। तऽ क्रैक जे एगो कथा अछि हुनकर रचनाकार पूछि रहल अछि, तऽ उमाकांत जी। केकर? उमाकांत जी, जे मधुबनी जिलाके ढंगा गामक निवासी रहली, हरिपुर गामक निवासी रहली। ठीक छै, तऽ ढंगा अर्थात हरिपुर। तऽ ई क्रैक जे छै एगो टेम्पू चालकके नाम छै, अहाँ सबके याद रखबाक अछि। तऽ ऑप्शन बी एकर सही आंसर भऽ जायत। पाँचम क्वेश्चन अछि, चंद्रमुखी रचना छथि। तऽ देखियौ चंद्रमुखीके रचना कोन अछि, तऽ चंद्रमुखीके लिली रचना अछि, तऽ लिली रे। तऽ अहाँ सबके ऑप्शन सी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद छठम क्वेश्चन अछि, अघायल बकके पोठितित के अर्थ होइछ। देखियौ अघायल बकके मतलब कि कोनो चीज ज्यादा जकरा लग भऽ जाइ छै तऽ ओकर मोन अघा जाइ छै। ठीक छै, खाइते खाइते मोन अघा जाइ छै, तऽ ओहि हिसाबसँ अतितृप्त अवस्था भऽ जाइ छै। ओहि समयमे आओर कहै छै खाइ लए तऽ ओकरा कहै छै धौ के खेतौ एकरा सबके, फेक एकरा सबके। तऽ अतितृप्त स्थितिमे अनादर, ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। ठीक छै, एहिके बाद अछि अगला सातम क्वेश्चन अछि, छाती फाटबके अर्थ अछि। देखियौ छाती फाटबके अर्थ अछि दुख है, दुख से छाती फाटि जाइ छै लोकके। ऑप्शन डी एकर सही आंसर अछि, दुख होयब। एहिके बाद आठम क्वेश्चन अछि, मनुख शब्द संज्ञाक भेदक अन्तर्गत अबैछ। तऽ मनुख जे छै एगो जाति छै। ठीक छै, जेना मनुख, जानवर, ई सब की छै? जाति छै। तऽ जातिवाचक संज्ञा, ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद नौमा क्वेश्चन अछि, घन श्याम शब्द थिक। तऽ देखियौ घन और श्याम तऽ ये योग रूढ़ भऽ जाइ छै। कथी भऽ जाइ छै? घन अलग भऽ जेतै और श्याम अलग भऽ जेतै, तऽ ई योग रूढ़ शब्द अछि। तऽ ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 10म क्वेश्चन अछि, नदी शब्द थिक। तऽ नदी जे छै ओ तत्सम शब्द छै, ई संस्कृत भाषाके शब्द छै नदी। ऑप्शन ए एकर सही आंसर अछि। एहिके बाद 11 नंबर क्वेश्चन अछि, उच्चारण शब्द संधि विच्छेद उदाहरण थिक। तऽ उच्चारण जे छै ओ अहाँ सबके व्यंजन संधिके विच्छेद अछि। ठीक छै, तऽ ऑप्शन बी एकर सही आंसर है, व्यंजन संधि क। एहिके बाद 12 नंबर क्वेश्चन अछि, स्वर संधि क भेद होइछ। देखियौ स्वर संधि के भेद अगर पूछल जाय तऽ कहबाक अछि स्वर संधि के 5 भेद अछि। ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 3 नंबर क्वेश्चन अछि, महाजोर औषधि। महाजोर औषधि अर्थात महौषधि उदाहरण थिक। देखियौ महाजोर औषधि, महौषधि जे छै ओ वृद्धि संधि के उदाहरण अछि। वृद्धि, ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 14 नंबर क्वेश्चन अछि, दालि भात शब्द समासक अन्तर्गत अबैछ। दालि भात जे अपना सब कहै छियै तऽ दालि भात जे छै कोन शब्द जे छै, तऽ अहाँ सबके याद रखबाक अछि कि दालि भात एक दूसरेके विपरार्थक शब्द छै और डबल शब्द छै, तऽ ई जे छै द्वन्द्व समास अछि। की छै? द्वन्द्व। ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि 15 नंबर, ई जकर होइ से लऽ जाउ। ई जकर होइ से लऽ जाउ सर्वनाम अछि। देखियौ ई कहि रहल अछि कि जकर छै ई सामान ओ अपन लऽ जाउ, तऽ निश्चितमे छै तब ने कहै छै, तऽ निश्चयवाचक सर्वनाम, ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 16 नंबर क्वेश्चन अछि, विद्यापति राज पंडित बनला ककर दरबारमे? तऽ अहाँ सबके याद रखबाक अछि विद्यापति जे छलै ओ शिव सिंहके दरबारमे राज पंडित बनला। ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 17 नंबर क्वेश्चन अछि, विद्यापति ख्याति पौलनि। देखियौ विद्यापति जे छै ख्याति केकरासँ पौलनि, तऽ अहाँ सबके कहबाक अछि मैथिली पदावली लिख कऽ, तऽ मैथिली पदावली लिख कऽ, ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद अगिला क्वेश्चन अहाँ सबके बीच अछि, चंदा झा के रचना अछि। तऽ चन्दा झा के कोन रचना अछि से पूछल जाइत अछि। तऽ अहाँ सबके कहबाक अछि चन्दा झा के जे रचना अगर पूछल जाय तऽ कहबाक अछि कि ई जे छै मिथिला भाषा रामायण सेहो लिखने छै, चन्द्र चन्द पदावली सेहो लिखने है, चन्द्र रचनावली सेहो लिखने है, एहि दुआरे ऑप्शन डी एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद 19 नंबर क्वेश्चन, डॉक्टर सुभद्रा झा के भाषा जानकारी रहथि। तऽ देखियौ डॉक्टर सुभद्रा झा के जे छलै कोन भाषा, कतेक भाषा के जानकारी छलै, तऽ अहाँ सबके याद रखबाक अछि 14 भाषा के जानकारी छलै सुभद्रा झा के। ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 20 नंबर क्वेश्चन, डॉक्टर लक्ष्मण झा के जीवन पद्धति लेल प्रेरक रहथि। तऽ महात्मा गांधी, की कहबै, महात्मा गांधी, ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 21 नंबर क्वेश्चन अछि, मांगन खवास युगक प्रख्यात संगीतज्ञ छलाह। तऽ देखियौ ओंकारनाथ ठाकुर एहिठाम, करीम खां एहिठाम, उस्ताद फैयाज खां एहिठाम, अर्थात उक्त तीनू एहिठाम छलाह। ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 22 नंबर क्वेश्चन अछि, मांगन खवासक मृत्यु भेलनि। देखियौ मांगन खवासके मृत्यु मात्र 35 वर्षके अवस्थामे भऽ गेल। ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि कि चेतना समिति गोदावरी देवी अर्थात गोदावरी दत्त के त्रामपत्र दऽ सम्मानित कयल गेल। तऽ देखियौ कहिया भेल सेहो पूछि सकै छै। तऽ अहाँ सबके कहबाक अछि कि चेतना समिति गोदावरी दत्तके जे छै त्रामपित दऽ के ओकरा 1975मे सम्मानित कयल गेल। 1975 ऑप्शन सी जे अछि ओ सही आंसर अछि। एहिके बाद 24 नंबर क्वेश्चन अछि आओर ई लाइनके जे छै कविताके पूरा करैके लाइन अछि कि न्याय वएह जे हमरा संगीत हमरे हित हो, अतः संगीत भऽ जायत। ठीक छै, तऽ ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि, तारानंद वियोगी के रचना अछि। तऽ याद रखब तारानंद वियोगी के रचना अगर पूछल जाय तऽ कहबाक अछि माँ। माँ जे छै कविता तारानंद वियोगी जी के द्वारा लिखल गेल अछि। एहिके बाद 26 नंबर क्वेश्चन अछि, काशीकांत मिश्र मधुप के साहित्य अकादमी पुरस्कार भेटल रहथि। देखियौ काशीकांत मिश्र के कोन रचना पर साहित्य अकादमी पुरस्कार भेटल रहथि, तऽ कहबै राधा विरह। राधा विरह ऑप्शन सी जे अछि ओ सही आंसर अछि। एहिके बाद 27 नंबर क्वेश्चन अछि, राष्ट्रभाषा ओ मातृभाषा शीर्षक साहित्य क विद्या के अंतर्गत अबै छै। देखियौ राष्ट्रभाषा ओ मातृभाषा जे अछि जे रामलोचन शरण जी के द्वारा लिखल गेल अछि ओ एक प्रकार के निबंध अछि। ऑप्शन ए एकर सही आंसर अछि। एहिके बाद अगिला क्वेश्चन अछि अहाँ सबके बीच 28 नंबर, जवाहर जेहन देखलू जेहन पौलू के रचना लेखक अछि। देखियौ जवाहर जेहन देखलू जेहन पौलू के लेखक अगर पूछल जाय तऽ अहाँ सबके कहबाक अछि जयकांत मिश्र। जयकांत मिश्र ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। 29 नंबर क्वेश्चन अछि, काशीकांत मिश्र मधुप के रचना अछि। तऽ याद हैत अहाँ सबके काशीकांत मिश्र उर्फ मधुप के रचना जे छलै भावी भरदुतिया विधान है। भावी भरदुतिया विधान है ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 30 नंबर क्वेश्चन है, सिपाही विद्रोहक नेतृत्व केलनि। देखियौ सिपाही विद्रोहके नेतृत्व जे छलै ओ कुंवर सिंह बिहारमे केलनि, एहिके बाद रानी लक्ष्मीबाई केलनि, नाना साहेब केलनि, अर्थात उक्त तीनू जे छै ओ सब जे छलै सिपाही विद्रोह जे 1857 मे भेल छलै ओकर नेतृत्व केलनि। ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 31 नंबर क्वेश्चन अछि, बंगाल विभाजन निर्णय लेल गेल। देखियौ बंगाल विभाजन के निर्णय कहिया लेल गेल, तऽ अहाँ सबके कहबाक अछि 1905 मे। आओर पूछल जाय कि बंगाल विभाजन कहिया भेल या बंगभंग आंदोलन कहिया भेल, तऽ कहबाक अछि 1905 मे। ठीक छै, एहिके बाद 32 नंबर क्वेश्चन अछि, भारतीय राष्ट्रीय कांग्रेसक प्रथम अध्यक्ष बनला। देखियौ जब विभाजन भेलै तऽ भारतीय राष्ट्रीय कांग्रेस के प्रथम अध्यक्ष अहाँ सबके पूछल जाय तऽ कहबै W C Banerjee. W C Banerjee अहाँ सबके ऑप्शन ए सही आंसर अछि। एहिके बाद 33 नंबर क्वेश्चन अछि, अनंत शब्द समासक भेदक अंतर्गत अबै छै। देखियौ अनंत शब्द जे छै ओ कोन समास के भेदक अंतर्गत अबै छै, तऽ कहबाक अछि नय, नय समासके अन्तर्गत अबै छै। एहिके बाद अछि अहाँ सबके अगिला क्वेश्चन 34 नंबर क्वेश्चन, इतिहास जाननिहार कहाइत अछि। देखियौ इतिहास जे जानै छै ओ की कहबै छै, तऽ इतिहासज्ञ, इतिहासज्ञ, तो ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 35 नंबर क्वेश्चन अहाँ सबके बीच अछि, दूरक ढोल सोहावन। देखियौ दूरक ढोल जे छै सोहावन के अर्थ की होइ छै, तऽ अहाँ सबके याद रखब कि दूरक जे छलै निर्मूलो कि निर्मूलो बात सत्य लगैछ। कि देखियौ जे बातके नहि बुझल रहै छै आओर दूर से दोसर कोइ अपन बाजने रहै छै, कोइ कुछो करने रहै छै, तऽ लोकक जे मुँहके बात सब जे दोसर सुनैत रहबै तऽ ओ बड्ड सुहावन लगै छै। तऽ ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 36 नंबर क्वेश्चन अछि, फूलक पर्यायवाची शब्द अछि। देखियौ फूलक पर्यायवाची तऽ फूलके कुसुमो कहल जाइ छै, पुष्पो कहल जाइ छै, सुमनो कहल जाइ छै, ताहि दुआरे उक्त तीनू ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 37 नंबर क्वेश्चन अछि, अकलूके 3 सेर धान बोइनमे दऽ दियौ। तऽ एहिठाम 3 सेर धान विशेषण अछि। तऽ देखियौ 3 सेर अकलूके 3 सेर धान जे छै ओ बोइनमे दऽ दियौ। तऽ 3 सेर धान की अछि? तऽ परिणाम अछि। तऽ परिणाम वाचन विशेषण अछि। तऽ परिणामवाचक विशेषण ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 38 नंबर क्वेश्चन अछि, न आ म के उच्चारण स्थान थिक। तऽ याद रखब जखने पूछल जाय न और म के उच्चारण स्थान तऽ कहबाक अछि नासिका। और केना याद रखबाक अछि अहाँके, तऽ अ ए ई के पाँचमा, क ख के पाँचमा, च छ के पाँचमा, ट ठ के पाँचमा, त थ के पाँचमा और प फ के पाँचमा। तऽ ई जे छै जतेक भी हेतै, आब यहाँ पर देखियौ ए ई के पाँचमा अंग भऽ गेल, क ख के पाँचमा अंग भऽ गेल, च छ के पाँचमा यह भऽ गेल। तऽ एहि प्रकार से जे भी शब्द रहतै अहाँके पाँचमा ओ नासिका से बाजल जाइ छै, ताहि दुआरे ऑप्शन डी एकर सही आंसर अछि। एहिके बाद अगला अछि 39 नंबर क्वेश्चन, यमुना नौतल यम हम नौती भैया। यमुना नौत यम हम नौती भैया के। तऽ ऑप्शन सी जे अछि ओ सही आंसर अछि। भावी भरदुतिया विधान हे के ई एकटा गीत अछि, भैया दूज पाबनिमे ई बहिन गबैत अछि। एहिके बाद जकरामे बल छै सेहो निडर भूखल यम से। देखियौ जकरामे चरित्रके बल छै ओ एरसक कालनाग जे चंद्रभानु सिंह लिखने अछि हुनके द्वारा ई कहै छै जकरामे चरित्रक बल छै सेहो निडर भूखल यम से। तऽ ऑप्शन ए एकर सही आंसर अछि। एहिके बाद 41 नंबर क्वेश्चन अछि, मैथिलीमे फिल्म ममता गाबै गीत बनेबाक श्रेय छनि। तऽ मैथिलीमे जे छलै फिल्म एगो निकलल रहै ममता गाबै गीत, ओ जे बनेबाक श्रेय छलै ओ रविन्द्रनाथ ठाकुरके छलै। रविन्द्रनाथ ठाकुर जे जय जवान जय किसानके जे कविता लिखने अछि वएह रविन्द्रनाथ ठाकुर, ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 42 नंबर क्वेश्चन अहाँ सबके बीच अछि, भारतीय स्वतंत्रता संग्राम एवं संविधानक रूपरेखा क लेखक छथि। तऽ यहाँ सबके याद हैत कि भारतीय स्वतंत्रता संग्राम और संविधान के रूपरेखा के लेखक जे छै ओ रत्नेश्वर मिश्र अछि, ऑप्शन बी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 43 नंबर क्वेश्चन अछि, पेड़ पौधा भोजन हेतु वातावरणसँ लैत अछि। तऽ देखियौ पेड़ पौधा जे छै अपना भोजन हेतु वातावरण से कार्बन डाइऑक्साइड अर्थात CO2 लैत अछि और हम अहाँ सब ऑक्सीजन गैस लै छियै, ठीक छै। 44 नंबर क्वेश्चन अछि, प्रथम विश्व युद्ध भेल रहै। देखियौ प्रथम विश्व युद्ध 1914 में स्टार्ट भेल रहै जेकि 1918 तक चलल रहै, ऑप्शन सी एकर सही आंसर अछि 1914 में। 45 नंबर क्वेश्चन अछि, 14 अप्रैल के जयंती मनाओल जाइछ। तऽ देखियौ 14 अप्रैल के भीमराव अम्बेडकर के जयंती मनायल जाइ छै और एना याद रखब 14 अप्रैल 1891 के जे छलै भीमराव अम्बेडकर के जन्म भेल रहै, ओकरे जयंती पर 14 अप्रैल के भीमराव अम्बेडकर जयंती मनायल जाइ छै, ऑप्शन ए एकर सही आंसर अछि। एहिके बाद 46 नंबर क्वेश्चन अछि, गंगासँ हिमालयक चकराई अछि। तऽ देखियौ गंगासँ हिमालयके चकराई पूछल जा रहल छै तऽ कहबाक अछि 16 योजन। तऽ 16 योजन अर्थात 64 कोस, एक योजन बराबर होइ छै 4 कोस, तऽ 16 योजन बराबर 16 चौका 64 कोस। तऽ अहाँ सबके ऑप्शन सी जे अछि 64 कोस ओ सही आंसर अछि। एहिके बाद 47 नंबर क्वेश्चन अछि, गोनू झा के बिलाइ के अर्थ होइछ। तऽ देखियौ गोनू झा के बिलाइ के अर्थ अहाँ सबके पूछल जाय तऽ कहबाक अछि ठेस लगलासँ बुद्धि बढ़ैत, ठेस लगलासँ बुद्धि बढ़ैछ, ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 48 नंबर क्वेश्चन अछि, लक्ष्मण झा एम ए आ पी एच डी करबाक हेतु गेलाह। देखियौ लक्ष्मण झा एम ए आ पी एच डी करबाक लेल कतऽ गेलाह तऽ कहबाक अछि इंग्लैंड, कतऽ? इंग्लैंड, ऑप्शन सी एकर सही आंसर अछि। एहिके बाद 49 नंबर क्वेश्चन अछि, विद्यापति के संस्कृत में प्रमुख कृति छनि। तऽ देखियौ विद्यापति के संस्कृत में प्रमुख कृति, देखियौ संस्कृत में पुरुष परीक्षो लिखने छै, एहिके बाद लिखिनावली सेहो लिखने छै, विभाग सागर सेहो लिखने छै, तैँ एकर ऑप्शन डी भऽ जायत उक्त तीनू। एहिके बाद 50 नंबर क्वेश्चन अछि, डॉक्टर सुभद्रा झा के निधन भेलनि। तऽ अहाँ सबके एहि क्वेश्चनके आंसर कमेंट बॉक्समे जरूर देबै। तऽ अहाँ सबके एहि प्रकारसँ 50 गो इम्पोर्टेंट ऑब्जेक्टिव बतेलहुँ। वीडियो नीक लागल तऽ वीडियो को लाइक करू, चैनलके सब्सक्राइब करू।